नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा और स्टैंड विथ मिथिला पर अहाँ सब गोटा के स्वागत अछि। और अहाँ देख सकै छियै द क्वीन he the queen of hills. अखन मसूरी में छी और मसूरी में पहुंचबे केलहुँ हैं। एतुका वेदर अहाँ देख सकै छियै, बहुत अमेजिंग छै, बहुत अमेजिंग। नहीं, धन्यवाद। बहुत बहुत सारा अमेजिंग एतुका जे छै से फैक्ट छै और बहुत सारा लोग भेट भेल हेतै हमरा सबके पहचान के दिल्ली के। नमस्कार भैया जी, कहाँ? दिल्ली? दिल्ली से आप? दिल्ली में किरारी से। किरारी से। तो दिल्ली किरारी मैथिल के एकटा हब छै। वैसे आपका नेटिव प्लेस कहाँ है? अपना है रोहतक। रोहतक, अच्छा। और आप भैया जी? बस्ती से। कहाँ? नागलोई किरारी से ही है। अच्छा, और आप? ये भी किरारी से ही है। किरारी से ही है। कनी मैथिली अहाँ बजियो, चूंकि हमर तऽ चैनल सवाल पूछू ना। हमर चैनले छै मैथिली के। तऽ सबसे पहिले स्टैंड विथ मिथिला पर अहाँके बहुत बहुत स्वागत अछि। अहाँ एतऽ रहै छी, चूंकि हमरा तऽ अहाँके बारे में आइडिया नहीं, नहि हमर अछि। सबका जो एक्चुअल घर भेल वो खगड़िया। अच्छा। और दिल्ली में हमर सबके घर भेल है किरारी विधानसभा में। जी। वहाँ के हम पार्षद भेल भेल छी और यहाँ जे है हम सब अपन सब गोटा घूमे घूमे खातिर रहल छलियै जो देहरादून और की कानाताल, ऋषिकेश वगैरह सब पूरा टीम आयल छलियै हम। घुमलू बढ़िया से ना? मजा आयल है? मजा आयल एकदम, फुल फुल मजा। प्रकृति के गोद में छी एखन। बिल्कुल बिल्कुल। और अखनी मसूरी में, मसूरी के बाद देहरादून में नाइट स्टे छलै हम सबके। अच्छा, और अहाँ कतऽ से छियै? हमहूँ किरारिया से ही। किरारी से। ओना ओना के इनका मैथिली नहि आबै छै कुछ। अच्छा अच्छा, ई कहू। पूर्वांचल से छथिन। अच्छा। हाँ, यहाँ इनका जे जिला भेल कोन? बस्ती। बस्ती जिला के हमर मित्र छथिन, छोट भाई। अच्छा। हाँ, हमर साथ। तऽ अहाँ सब सब घुमै लए एलियै, केहन लागि रहल है? मजा आबि रहल है? हाँ, मजा आवत बा। हाँ, कहियो अहाँ जेना जानै छी वएह वएह हमसब बुझबै। हाँ। है ना? अरे मैथिली नहीं बुझे। अच्छा। यूपी से छथिन। अब अखन अखन अहाँ सबके प्लान कतऽ छै फेरो मसूरी में? क्या दिन के प्लान? फुल एंजॉय, फुल मस्ती के बाद हाँ। देखै छी कैंपटी फॉल में एकदम कच्छा बना में फुल मूड बनाए के जे है ना नहावे के मन छै। ओकरा बाद देखै छियै मन कहाँ करतै, वहाँ पर रुकबै जाएगा। बाकी सब गोटा के मन छै कि देहरादून में रुकै छै। एक बिहारी सौ पे भारी। लेकिन इहो कहै छै एक बिहारी सौ पे भारी, लेकिन सुनो सुनो हमर बात, हम ई नहि कहब आगे। हाँ, एक बिहारी सब पे भारी, लेकिन सब गोटा अपन भाई छै। जी। तो भारी वाला बात यहाँ नहीं छै। जी जी जी, बिल्कुल। आब आब सोच लोग के चेंज भेलै। हाँ। ओ जे छलैया एकटा ओ बदलाव भेलै। अहाँ कतऽ छियै? हाँ हाँ, अब कतऽ? उत्तराखंड के छथि? कतऽ के छथि? अच्छा अच्छा, आप उत्तराखंड से है ना? दिल्ली अच्छा, सब दिल्ली। हिंदी में पूछिए। अच्छा अच्छा, तो मुख्य तौर पर आप दिल्ली से ही हैं? हाँ, दिल्ली से ही। अच्छा, यहाँ पर सब साथी आए हैं? हाँ, साथी आए हैं सब। अच्छा अच्छा। अहाँ सबके हम बता दी, एखन हम सब जे छी मसूरी में छी और मसूरी में जे किछु अछि और देखियो हमें भी लो यार। ये ये देखिए, क्या नाम है वो आपका? प्रोफेशनल लोग, हमारा नाम लॉरेंस बिश्नोई। प्रोफेशनल ब्लॉगर, और हम तो भाई अनप्रोफेशनल छियै, की कहियो, गाम से छियै। लाइव करै छहक? जी, हमारा नाम है लॉरेंस बिश्नोई। लॉरेंस बिश्नोई। जी। जते गोटा देख रहल छी, बच्चा के जे आगा बढ़ा दियौ। ये भाई, कहाँ से हो भाई आप? मिथिला, मिथिला। फुल ब्लॉगिंग मिथिला से। एग्जैक्टली। तऽ बहुत बढ़िया मौसम छै और मजा आबऽ वाला छै। बहुत सारा लोग सब भेंट करब, बहुत सारा चीज अहाँके देखायब। जुड़ल रहू और स्टैंड विथ मिथिला के माध्यम से जे छै अहाँके मसूरी के पूरा यात्रा करवायब। हमर कोशिश रहैया बहुत सारा चीज जे फैक्ट हम कलेक्ट कऽ सकी, ओ अहाँके अपन कैमरा के माध्यम से देखा सकी। अहाँ सब सेहो एहि चीज के आगाँ बढ़ाबू और मैथिल जतऽ जतऽ छी ओ कॉग्नि एक तरह से कलेक्ट होबू और मिथिला के जे छै से आगाँ बढ़ाबू। मुकेश भाई फोटो लऽ रहल छै, देखै छियै ने? देखियौ, इएह छै समांग के पावर। हमसब छी एक समांग छी। और ठीक छै, धन्यवाद, जय हिंद, नमस्कार। घीच दऽ।